तऽ की हाल चाल छै यौ दोस्त। आइ हम एलहुँ हन अपन गांव के मंदिर यानी कि महादेव मंदिर, बाबा बारदेश्वर नाथ महादेव मंदिर देवकुली। तऽ अहाँ सब जल चढ़ेली कि नहि चढ़ेली? आइ बुझियौ पहिला सोमवार छै, सावन मास के पहिल सोमवार छै। इएह दुआरे हम आयलहुँ हन भगवान भोले बाबा के जल चढ़ावे ले। अहाँ सबसे हम आग्रह विनती करब कि अहाँ सब आके भगवान भोले बाबा के जल चढ़ाओ आ हुनकर आशीर्वाद लू। भगवान भोला बाबा भोला है, सब कोई हुनका भोला कहै छै, कियाकि भगवान भोला बाबा मात्र जले चढ़ावे से खुश हो जाइ छथिन आ समस्त सृष्टि के रक्षा करै छथिन, अपन शक्ति प्रदान करै छथिन आ समस्त विश्व के सेहो। इएह भगवान भोले बाबा कहै छै कि अहाँ हमरा कुछ नहि दिअ, केवल अहाँ सिर्फ जल चढ़ाओ। अहाँ एतबे नहि, अगर अहाँके और भगवान देने हैं तऽ दूध चढ़ाओ, बेलपत्र चढ़ाओ, घी चढ़ाओ और किछु चढ़ाओ। नहीं तऽ अहाँके पास क्षमता नहीं है तऽ अहाँ भगवान भोले बाबा के सिर्फ जल चढ़ावे से भगवान भोला बाबा खुश हो जाइ छथिन। अहाँ सब ई कहै छियै कि सावने मास में भगवान भोला बाबा के एते लोग किया जल चढ़ावे छै? तऽ कहल जाइ छै कि समुद्र मंथन के समय पहिले तऽ अमृत निकलल छै, तऽ अमृत तऽ समस्त देवतागण पीलक, अमृत के सेवन केलक। ओहिके बाद कुछे देर के बाद समुद्र मंथन के समय विश्व निकलल रहे, समस्त सृष्टि में हाहाकार मच गेल। तब समस्त देवतागण भगवान भोले बाबा के पास गेल आ कहलक कि भोले बाबा अहाँ हमरा रक्षा करू, ई सृष्टि के कल्याण करू। तखन भोला बाबा ओ विष पी गेल छल आ कहल जाइ छै कि जखन जे भोला बाबा विष पीलक रहे तऽ ओ सावने मास छलै, सावने के महीना छलै। उएह दुआरे हम सब सब कोइ सावन मास में भगवान भोले बाबा के जाइ छी जल चढ़ावे के लेल, कियाकि भगवान के भोले बाबा के जे कंठ नीला पड़ि गेल है इएह दुआरे, कियाकि कहल जाइ छै कि भगवान भोला बाबा के कंठ में जलै नहि, इएह दुआरे हम अहाँ हुनका जाइ छी जल चढ़ाबै लए ताकि हुनकर कंठ ठंडा रहै, शीतल रहै। बुझि गेलियै? आ देखियौ अखन हमसब मंदिर के वीडियो बना रहल छी, अपन गाम के मंदिर छै, तऽ अहाँ सब आउ, भगवान भोले बाबा के जल चढ़ाउ आ हिनकर आशीर्वाद लिअ। ई बहुत पुराना मंदिर छै, लगभग 200 साल से भी अधिक पुराना छै। महाराज देव सिंह आ महाराज शिव सिंह के टाइम में ही ई मंदिर के निर्माण कयल गेल छै। ई गांव के नाम महाराज देव सिंह के नाम पर पड़ल। पहिले ई गांव के नाम देवकली कहल जाइ छलै, लेकिन बाद में ओकर नाम बदल के देवकुली कऽ देलक। आ ई मंदिर के इतिहास बहुत पुराना आ बहुत विख्यात छै। आइ तऽ बुझियौ सावन के पहिला सोमवार छै, इएह दुआरे मंदिर में बहुत ज्यादा भीड़ छै। तऽ यहाँ ई मंदिर में पूजा करे के लेल दूर दूर से श्रद्धालु आबैया, भक्तगण आबैया। 10 किलोमीटर, 20 किलोमीटर, यहाँ तक कि 50-50 किलोमीटर दूर से भक्त सब आबैया बाबा बारदेश्वर नाथ में भगवान भोले बाबा के जल चढ़ावे ले। आ देख सकै छी जे कोई अगर फास्टिंग में नहीं छी से केवल पूजा करे ले आयल हन आ हुनका पूजा करे के बाद भूख लग गेल हन तऽ भेल पूरी, पानी पूरी आ नाश्ता सबके सेहो व्यवस्था छै। तऽ आके भोला बाबा के दर्शन करू, भोला बाबा के जल चढ़ाओ आ फास्टिंग केली हन तऽ कोई बात नहीं, अगर नहीं फास्टिंग नहीं केने छी तऽ अहाँ नाश्ता सब कऽ सकै छी। देख सकै छियै कते नीक छै मंदिर बाबा बारदेश्वर नाथ महादेव मंदिर देवकुले। तऽ अहाँ सब कमेंट में हर हर महादेव जरूर लिखू। जय शिव शंकर।